कोने गेलै भूत गए के अजीब सा नहीं लाग रहल छलो का देख के पापी को डरो नहीं ओते जोर से हमरा बड़ी डर लागे गे कथी लाइलू एने गे गाछी घूमे लगे छुट्टे का अपना सब लोग कोहा चलो नहीं जाए ले सब दिना दिल्ली में रहे छलिए अब पता नहीं रहे गाछी वृक्षी के कभी आँख नहीं देखने रही तोरा कोहा चलो नहीं आबे तू त आरो कहै छै जे जेबे करब जेबे नहीं करब। बात चुप मोटका गाछ में चल मोटका गाछ में लुका दै छी ओइ गाछ में उ भाग जेतै एने मार के बाद पास जा चल चल जी गे चल चल नहीं तो भूत एमरे my देख तो जेतो न देख ले तो चल ले हां के आब नहीं छो हमरा तो डर लागे पहिले तो ई रोड ध के जल्दी चल अपना सब घर चल जा आब काम नहीं करे छो डर सके कथी ला नहीं छो एने भूत चल बाप रे ठाइन गोड़ नहीं छो एने भूत गए बच गेलियो अपना सब आप बच गेलियो गए आप कोने दक चलबे गे अब हमरा तो देख लो चल अभी गए हमरा पीठी पर तू ना किया करे छी हम नहीं करे छी गे पीछे देखने गई गे पीछे देखना गे पीछे देखने गई गे पीछे देखने गई देखो बहिन गए कता तो फंस गेलो गए गए बहिन गए बहिन हाँ चल गेलो आइ तो छोड़बै नहीं दिल्ली से आयल है बड़ा जींस पैंट पहन के घूमे है गाँव में आइ तो एकरा सबके डरैले बिना छोड़बे नहीं हम दिखा देबै कि बिहारी कौन भूत होइ है के बहिन भाग भाग या भाग भी गए तखन तखन भागते छी अपना तो घर चल बहिन बहिन हाँ कि घर चलना सबसे निक हमरा बड़ डर लागे गाछी में बहिन गई आब कतऽ से टुनकी बा बजर खसुआ लकवा वाला भूत अइलै बिहार में दिल्ली में रहूं तऽ आइ तक नहि कहियो भूत के देखलियै गई दिल्ली में तऽ गाछी बेसी घूमे ले थोड़ी जाइ छलियै अपना सब नहीं केना के जेबै जखनी घर तरफ जाइ छियै कि कतऽ से आबि जाइ छै देखियै अखन कतौ देखलियै देखलियै नहि करै छियै बढ़िया जी भूत नहीं छलै गे हाँ गई अच्छा वही ठमा जतऽ जे रहियै ओहि पहाड़ वाला ओहि धुमकुबी में तऽ एक कतौ नहीं रहे भूत आ देखली पाछू साहब को हे हमर नहीं डरो हमर डर लागे ठीक न कोनो ठीक न फिर पाछे से आबि जेतौ तब की करबी कहलहुँ कि आब नहीं रहम चल मम्मी के कहबै जे नहीं हेतै तऽ चलि जायब फेर दिल्ली आब नहीं हम रहम हमर एतऽ। डर लागे जेबी केने बाटे कोई तो कहे आयल छलै जेने ओने न भूचला फिर वापस ओने बाटे जेबी कोई छेबो नहीं करे जे हमरा सबके गाँव तक पहुँचा देत सुन की चल चल छै देखबै भूत होतै तऽ बुझल जेतै गई चल लेकिन हम कोई गाछी में कोई नहीं छै देखी ने जे अपना सबके घर तक पहुँचाइयो देते चल हमरा डर लगैया भूत हंसै छै गे। केहन भूत गई? ललमुनिया लाजो केना बुझा नहि गई? हम छियौ कमला बिहारी। गे मेरे बाजार खसुआ। बच्चा में पढ़े छली जे याद नहीं हो स्कूल में। ई तो टाटी वाला कहते तक से दौड़े नहीं चलो बाद में करे चलो। तू सब दिल्ली से आयल छी ना, ओइला तोरा सबके साथ मजाक केलियो हम, मजा आ गेल हमरा। अभी ऐना में हम सब मर जतिए तखन तू की करती? तू हमरा सरप्राइज दलही त एहने सरप्राइज मिलै छै, लोक हाल चाल लै छै कि एना ना तक से कइने छै। हमरा इहे करे के मन करे छल, एही ला हम केलियो। नहीं में एना में त प्राणो निकल जात रे। आय त तू सब डरा गेले सच्चे में? त डरे नहीं। कमला बिहारी त तोरे एहन के वेशभूषा छोरे, तू पचमा में त सब गोटा पढ़ै छलिए त एना त तू नहीं रही। की करियो, हम कॉमेडियल स्टार हो गेल छियै। यूट्यूब पे हमर बड़का बड़का नाम चले है, एहिला तोरा सबके प्रैंक केलियो। की करै छी यूट्यूब पर तू? अरे वीडियो बनबै छियै हम सरोज फनी टीम में। गई my देखी गे रे, त तू एको दिन हमरा सबके फोन पर बतैलही रे केना वीडियो बनै छै, कत वीडियो बनै छै रे, कोन चैनल पर? बता देबो सब तोरा सबके। हमर सबके चैनल छै एगो सरोज फनी टीम। हाँ। तो बहुत अच्छा अच्छा कॉमेडी आवे मैथिली में, समझली? तू सब करबे तो बता। अपनो सब करबे। एक बार और कहि ना चैनल के नाम की? Saroj funny team. Saroj funny team. हां रे, त तू हमरा सबके पहिले से कहने रहती रे सरोज फनी टीम पर, त हमहु सब ने वीडियो बनैती रहे आ ओकरा लाइक करती रहे, सब्सक्राइब करते रहे आ कमेंट में हम जरूर लिखते रहे। एक बार का घंटी टनटना देती रहे। नहीं रे कोई नहीं, आप दबा दिए, आप दबा दे। ठीक छै, दबा देबो। आय हां रे, की रे तोरा की बुझा दे छौ जे ललमुनिया थोड़े ओनाही चलै छै रे। दिल्ली रहबै आ मोबाइल नहीं रहते देखी, लेकिन मोबाइल तो छै बहुत अच्छा मोबाइल हो। हाँ रे, लेकिन आब तोरा जे छै से चैनल के लाइक करबो, सब्सक्राइब करबो, बेल आइकन दबेबो और कमेंट में लिखबो। सुन ने, आ जे जे कमेंट में लिखबो से वीडियो बनेबही ने। हाँ हाँ हाँ, बड़ नीक सब फुल्ली परिवार यार बनेबही। हमर जे छै से माय सब देखै छै, बड़ नीक कहै छै ई सब कतऽ बनै छै। आ तू जे अभी बात कहली, की कहली एक बेर और चैनल के नाम कही ने? Saroj funny team. Saroj funny तू पूछै छी गे, बढ़िया से पूछ लेबै तब त जे छै से अपनो सबके लाइक करबै, सब्सक्राइब करबै ने। ठीक हो, तोहर सबके माय बाप खोजैत होतो। हां ठीक छै, बाय बाय। लेकिन सुन, एना नहीं डरे हैं दोसर दिन से। आब नहीं डरे, वो तो दिल्ली से आयल छली ना ओइला। जो जो करते ने। केहन छी गे?